जय मैथिली। केहन छी अहाँ सब? तऽ देखियौ, फेरसँ हम एगो किछु शॉपिंग केलहुँ हँ, तऽ सोचलहुँ किएक नहि अहाँके सबके साथ शेयर कयल जाय, जेनाकि हर बेर करै छी। तऽ एहिबेर हम फ्लिपकार्टसँ मंगेलहुँ हँ। तऽ देखियौ, केहन बड़का बॉक्स छलै आओर ओकरा हम ई कागजवला रहैत अछि, तऽ फटसँ फाड़ि देलहुँ आओर फाड़ि कऽ ओहिके अन्दर देखियौ की निकलल। पहिले स्लिप निकलल, लेकिन अहाँ सब जल्दी जल्दी बताउ, एहिमे की भऽ सकैए? एहन टाके डिब्बा पैकेट अछि, तऽ एहिमे की भऽ सकैए? ई जल्दी जल्दी बताउ। ओना बहुत काजके चीज छलै आओर 10 रुपैआ हमरासँ बेसियो लऽ लेलक। तऽ उएह हम कहि रहल छलियै जे 10 टका ज्यादा लऽ लेलको, कियाकि एकर स्लिप अन्दर देने छलै, जेकि पहिले बाहर चिपका दैए, लेकिन नहि। तऽ आओर देखियौ, ओहि बॉक्सके अन्दर बॉक्स छलै। तऽ फेर हम जेनाकि किछो चीज तऽ हमरा घरमे रहै नहि यऽ, कियाकि फाड़े वाड़ेके लेल हम बस अपने हाथसँ फाड़ऽ लगै छी। तऽ देखियौ, हाथसँ फाड़ि ताड़ि कऽ निकालि लेलहुँ आओर सबसँ पूछै छियै, बता, की छै, की छै? तऽ सब नहि। तऽ देखियौ, तेसर बॉक्स निकलि गेल। ई तऽ भऽ गेल फ्रैंक हमरा साथ, जेना नहि एगो होइए बर्थडे, तऽ बॉक्सके बाद बॉक्स, बॉक्सके बाद बॉक्स। तऽ देखियौ, एकर बाद फाइनली ई बॉक्स निकलल आओर एकरो पैकिंग तऽ बहुत सुन्दर छलै, बहुत नीकसँ पैकिंग कऽ के आयल छलै। आओर एकर ने रिटर्नोके पॉलिसी नहि छलै, मतलब जेहन भेटल अछि, ओहने राखऽ पड़त अहाँके, रिटर्न नहि आयत। आओर यदि टूटल फाटल रहितै, तऽ कस्टमर केयरसँ बात कऽ कऽ अहाँ रिटर्न करबा सकै छी, तऽ से छलै। ओना रिटर्न नहि छलै, तऽ ताहि दुआरे एतेक नीकसँ। तऽ देखियौ, एहिमे सँ निकलल कि ई अछि लिपस्टिक। ई लिपस्टिक अछि, जेकि 12 रङ्गके। आओर अहाँ सबके तऽ बुझले अछि जे हमरा बहुत नीक लगैए लिपस्टिक। हमरा दुएटा चीज बहुत पसन्द अछि, एगो आईलाइनर आओर एगो लिपस्टिक, जेकि हम बार बार कहैत रहै छी। हमरा बहुत नीक लगैए। तऽ ई 12 सेट्समे छलै आओर बहुत लोक मङ्गेने छलै, रिव्यू एकर बहुत नीक छलै, तऽ ओहि दुआरे हमहूँ मङ्गा लेलहुँ। तऽ देखियौ, ई अछि सबसँ पहिले। फेवरेट कलर हमर लाल अछि, तऽ ई सबसँ पहिले हम लाल रङ्ग लगा लेलहुँ हँ। आओर देखियौ, जे लुक अबैए, मतलब एतेक सुन्दर लगै छलै। मतलब एगो होइ छै मॉडर्न सनके कलर, लेकिन ई एकदम ब्राइट कलर छलै, मतलब खिलैवला कलर। एगो खिलता कलर नहि होइ छै, से खिलल, मतलब शाइनिंग छलैए कलर सबमे, तऽ उएह अछि। आओर हम देखियौ, देख रहल छलियै जे एतऽ लगा कऽ देखाउ या ओतऽ लगा कऽ देखाउ। तऽ फेर बादमे हम एतऽ लगेनाइ स्टार्ट केलहुँ, तऽ देखियौ, कते नीक ई अछि। कथक मेहरून छलै, मतलब लाल नहि कहबै, हल्का मेहरून कहबै, तऽ ओहन कलर। आओर दोसर ओहिसँ हल्का छलै। आब कलर सबके ओते तऽ नाम नहि हमरा बुझल अछि, लेकिन 12 टा कलर रङ्ग छलै आओर बहुत नीक। एगो न्यूडो जेना, ओहिमे बहुत नीक नीक colour, nude colour, maroon colour, तऽ ई तीन टा भऽ गेल। तऽ 12 टा कलरमे से एहिमे 10 टा छलै सिर्फ लिपस्टिक आओर दूटा ग्लोज छलै, मतलब लिप ग्लॉस जे कहै छै, जे पानि सनके रहै छै, ओ वला। तऽ ओहि दुआरे आओर 10 टा बिल्कुल लिपस्टिक छलै। ओ भी देखियौ, न्यूड कलर, जेनाकि जे लड़की सब ऑफिस लगा कऽ जाइ छथि, तऽ ओहिके लेल छलै। आओर हमसब तऽ ज्यादा, हम तऽ ज्यादा लाले लगबै छी, तऽ हमरा तऽ लाले यूज हैत, लेकिन हमर बहिन सब अछि, तऽ ओहो सब यूज करैए, तऽ ओकरा सबके लेल न्यूड कलर नीक लगै छै। तऽ ओहो सोचिकऽ हम मङ्गेने छलहुँ। आओर जे हम मङ्गेने छलहुँ, होइ छलै जे केहन हैत, नहि हैत, तऽ ओहि हिसाबसँ बहुत नीक छलै। कनि छोट छलै, कियाकि एकर पैसाके अकॉर्डिंग ठीक छलै, लेकिन बहुत छोट छोट छलै। डब्बी जे छलै, से बहुत छोट छोट, अहाँ सब देख रहल छियै। आओर ई देखियौ, पूरे हमर बाँहि भरि गेल, 10 रङ्गके कलर छलै। आओर लऽ सकै छी, सबके लेल ई ठीक छै, हर कलरके लिपस्टिकके लेल, कियाकि लोक जे कहै छै, मतलब 10 ठाम 10 रङ्गके लिअ, तऽ ओहिसँ नीक एकेटा पैकेट मङ्गेलहुँ, जाहिमे दसो कलर छलै आओर बहुत नीक छलै। आओर ई देखियौ, दूटा जेनाकि लिप ग्लॉस कहलहुँ, जाहिमे शाइनिंगवला रहै छलैए, ग्लिटरवला। तऽ एगो ग्लिटरवला अछि आ एकटा बिल्कुल न्यूड कलर। तऽ ई ग्लिटरवला छलै आओर ई ग्लिटर जेकि कलर छलै आओर एकटा छलै बिल्कुल न्यूड, व्हाइट कलरमे छलै, मतलब स्किन कलर जे होइए, ओ स्किन एकदमसँ बुझाइतो नहि, तेहन कलरमे छलै। तऽ ई दुनू छलै। तऽ हमरा तऽ ई बहुत नीक लागल आओर बहुत सुन्दर। अहाँ सबके केहन लागल, ई जरूर बतायब। आओर ई हमरा पड़ल हँ 373 टकामे। यदि अहूँ सबके चाही, तऽ अहाँ सब कमेंट्समे लिंक लिखू, हम अहाँ सबके भेज देब। जय मिथिला।